मैथिल अपन पहचान और हमसब छी मिथिलाके शान। हम छी रिंकी। आइ हम जे रेसिपी लेलहुँ हँ गामक तरीकासँ भिण्डीके तरकारी, बैसौआ जे एकरा कहै छियै गाममे आओर सुखलको कहै छियै, सुखल तरकारी। तऽ चलू आइ हम बनाबै छी। एकरा लेल हमरा चाही ई एकदम छोट छोट भिण्डी, एकदम ताजा छलै ई। एकदम एकरा बढ़िआँ जकाँसँ धो कऽ काटि लेलियै। ई तरीकासँ कटियौ। आओर इम्हर एकटा कढ़ाही गर्म हुअ लेल हम चढ़ा देने रहियै। एहिमे हम कनि सरिसो तेल धऽ देलियै यऽ। देखियौ, हमर सरिसो तेल गरम भऽ गेल तऽ एहिमे हम ई कटलका भिण्डी धऽ देलियै। एकरा कनि चला देबै। एकरा कनि देर लए झाँपि देबै। तऽ देखियौ, कनि देरके बाद ई एहन भऽ गेल। एकरा ज्यादा नहि भुजबै, एकर हरापन जे होइए ने, ओ कनि निकालि देबै। देखियौ, हमर भिण्डी करीब करीब भुजा गेलै। देखलहुँ, करीब करीब भुजा गेलै। एकरा आब हम की करबै, एकटा प्लेटमे निकालि लेबै। हल्के हाथे निकलू तऽ सभटा भिण्डी टूटि जायत। आब इएह कढ़ाइमे हम कनि सरिसो तेल धऽ देबै फेर, कियाकि भिण्डीके सब्जी सरिसो तेलमे बड़ नीक लागै छै। एहिमे हम सरसो, मेथी आओर जीराके फोरन देलियै यऽ। दूटा सुखलका मिरचाइयो दऽ देलियै तोड़ि कऽ। ई फोरनके कनि भुजबै। देखू, हमर फोरन भुजा गेल। आब एहिमे एकटा काटल टमाटर धऽ देबै। आब ई पीसल मसाला छै। एहिमे सरिसो, लहसुन आ दूटा सूखल मिरचाइ पीसने रहियै, ओ धऽ देलियै आ कनि पानिओ धऽ कऽ धऽ देबै। एहि मसालाके कनि चला देबै। आब एहिमे हम कनि सूखल मसाला मिलेबै। किसी का चमचा किसी का है। कनि हल्दी पाउडर, स्वाद अनुसार नमक, धनिया पाउडर, लाल मिर्च पाउडर, ई सबके बढ़िआँ जकाँसँ अब मिला देबै। ई सब्जी बनाबैमे ज्यादा समय नहि लागै छै। 10सँ 15 मिनटमे ई सब्जी मिल जाइ, बनि जाइए। आ एकरा ढकि कऽ अहाँ मसालाके भुजियौ। देखू, हमर मसाला भुजा रहल अइ। एखन नहि भुजायल अइ, भुजा रहल अइ। देखू, हमर मसालासँ कते नीक खुशबू आबि रहल अइ आओर कते नीक भुजा गेल है। कर रहे हो तो हमको हमारी से चैनल तो कॉल उठाने आब एहिमे दो ई ना। फ्राई कयल भिंडी धऽ दै छियै आ एकरा हल्का हाथसँ मिलेबै मसालामे। ज्यादा जोरसँ छोलनी नहि चलेबै, हल्के हाथे चलेबै। ई कनि पानि धऽ कऽ छितलीवला धऽ देलियै, तेलवला। हल्के हाथे चलेबै मसालाके, नहि तऽ भिंडी जे अइ ने, ओ सॉफ्ट होइए, टूटि जायत। एकदम हल्का हल्का हाथसँ एना हिला हिला कऽ छोलनीके मिलैयौ मसालाके। क्या हो जाएगा, छोड़ दो। क्यों छोड़? एकरा कमा रहे करीब हो तुम लोग? 5 से 7 मिनट तक भुजबै कौन भिंडीके कमा रहा संगे। है? देखू, एना हिला हिला कऽ मिलाउ अहाँ। देखू, हमर मसाला करीब करीब भुजा गेल अछि। आब एहिमे हम कनि पानि धऽ देबै। ज्यादा पानि नहि डालबै कनिके, सूखल तरकारी बनै छै ने। पानि धऽ कऽ एकरा हम 10 मिनट या 5 मिनट तक एकरा सुखेबै पानिके। देखियौ, करीब हमर सब्जी बनि कऽ रेडी भऽ गेल है। देखू, सूखि गेल है। देखू, हमर सब्जी बनि कऽ रेडी भऽ गेल है। जाउ, बनाउ, खाउ आओर अपन अनुभव हमर सङ्गे बतैयौ, केहन बनल ई तरकारी। बहुत ही नीक बनल है। एकर रोटी आओर चावलके साथ बना कऽ खाउ। हम एकरा आब डिश आउट कऽ कऽ अहाँके देखाबै छी। देखू, कते नीक बनि कऽ रेडी भऽ गेल है। नीक बनल है तऽ हमर चैनलके सब्सक्राइब, लाइक, शेयर जरूर करू। धन्यवाद।